ओ शहीद सबके एक बेर फेरसँ मोन पाड़ैत आओर नम आँखिसँ जे छै से लिखलहुँ, ओही दिन लिखलहुँ। सब शहीद मोन पाड़तै। तऽ हुनके पर छै जे कि नहि नोर नहि नहि नोर नैनसँ निकलै मात्र, एहिबेर धधकैत अंगार होइ। नहि नोर नैनसँ निकलै मात्र, एहिबेर धधकैत अंगार होइ। 42 वीर गति पर ओकर सब हजारक हजार होइ। जय हो। 42 वीर गति पर ओकर सब हजारक हजार होइ। जे देखै भारत दिस आँखि उठा कऽ कखनो कहियो, जे देखै भारत दिस आँखि उठा कऽ कखनो कहियो, ओकर आँखि नोचैमे नहि ककरो लाज विचार होइ। ओकर आँखि नोचैमे नहि ककरो लाज विचार आगि होइ। लागल छै सबके करेजमे। बिना युद्धक नहि मानत ओ तऽ फेर पाक संहार होइ। बिना युद्धक नहि मानत ओ तऽ फेर पाक संहार होइ। आब तिरंगा लाहौरे टा मे नहि, आब तिरंगा लाहौरे टा मे नहि, सिंधु के पूरा आर पार होइ। वाह वाह वाह। आब तिरंगा लाहौरे टा मे नहि, पूरा सिंधु के आर पार होइ। करेजा ठंडा भऽ गेलै। 71 99 के हारि बिसरि गेलै ओ, से नहि जानि कोना। 71 99 के हारि गेलै बिसरि ओ कोना, फेर मोन ओकरा छठिक दूधक धार होइ। फेर मोन ओकरा छठिक छठियारीक दूधक धार होइ। दोगला सबके नहि छोड़ल जाय, चौराहे पर भुनल जाय। दोगला सबके नहि छोड़ल जाय, चौराहे पर भुनल जाय। वाह। होइ एहने चाहे भाजपा के वा कांग्रेसक सरकार होइ। होइ वाह, एहने वाह। चाहे भाजपा वा कांग्रेसक सरकार होइ। बहुत बढ़िया।